नमस्कार मिथिला, नमस्कार सचू जी। नमस्कार सर, नमस्कार मिथिला। नमस्कार अमिताभ जी। नमस्कार, नमस्कार मिथिला। आइ हमरा संगमे समदिया मिथिलाके दू सीनियर लोक छथि, सीनियर पत्रकार छथि सचू जी आ अमिताभ जी। आइ हमसभ जे रोज मिथिला दलानक गप करै छी, आइ फेरसँ तऽ सचू जी कहू कि आब तऽ लागै छै कि महागठबंधनमे सब रन भन भऽ रहल है। हँ, सबटा रंग भंग भऽ गेल है महागठबंधन, एखन तक के तऽ सएह दृश्य अछि। जखन लागि रहल है कि कांग्रेसके प्रदेश अध्यक्षके खिलाफ आरजेडी टिकट दऽ रहल छै आ काल्हि जे छै राजेश राम कहले जे दलित हैं लड़ूंगा, तऽ ई तऽ आब अपनेके जेएमएम काल्हि छोड़ि देलकै एकर सबके संगमे। जेएमएम कहलकै कि ठीक है, हम भी देख लेंगे। भाई, हमने तो झारखंड में गठबंधन धर्म निभाया। बिल्कुल। तऽ ई सब मिला जुला के की लगैए अहाँके, की ई सब चलि रहल है? ई बहुत महागठबंधन दिस से जे छै से मने एहन जहन कि फर्स्ट फेजके नामाङ्कनके डेट खतम भऽ गेलै, स्क्रूटनी भऽ गेलै, तकर बादो जे छै ओकर सभक जे छै सीन क्लियर नहि भेलै। आब परिणाम ई भेलै जे आब गठबंधन बिखरि रहल छै। काल्हिखन कांग्रेसके प्रदेश अध्यक्ष परमे टिकट बेचैके आरोप लगलनि, प्रेस कॉन्फ्रेंस भेलै। उम्हर जे एम एम जे छै से छोड़ि देलकै गठबंधनके, ओ जे छै से उम्हरका सीमावर्ती क्षेत्रके 6 सीट परमे चुनाव लड़बाक घोषणा केलकै। ओतबी नहि, गठबंधन छोड़लाके बाद इहो बयान एलै जे एम एम दिसके जे दिससँ जे दुश्मन दुश्मन होइ छै, कोनो फ्रेंडली फाइट नहि छै। इम्हर जे छै से मिथिलाके बात करै छी तऽ इम्हर जे ऋतु जायसवाल जे छै से बगावत केने छथि राजदसँ। तऽ ईसब जे परिदृश्य छै से महागठबंधनके लेल एकदम नीक नहि छै। अमिताभ जी। जी सर। ई जे छै महागठबंधनके तऽ जे हाल छै से छैहे, अहाँ ई कहियौ कि मिथिलामे एन डी ए के की सूचना छै कि एन डी ए के उम्मीदवार सब जे छै ओ के की मतलब जेना जनता पिछला बेर प्यार लुटेने रहै, फेर अबरियो ओहने हेतै कि सीन बदलतै? सर, ओहिमे जे छै एन डी ए के उम्मीदवार जे देल गेल छै से किछु सीट पर तऽ पिछले सीट छै, चूँकि एन डी ए ऑलरेडी ओहि क्षेत्रमे बहुत जादा सीटसँ जीत कऽ राजदके सीट बहुत कम भेल छल, तऽ लगभग सीटिंगे ओतऽ छै। तऽ एहन कोनो स्थिति नहि देखा रहल छै जे बुझा रहल छै कि जे बदलावके एहन अथी होइ। आब जनताके एगो ओतऽ फैक्टर छै जे जनसुराज सेहो ठाढ़ छै, तऽ ओ मार्जिनके कतेक की सब जीत आओर हारके अन्तर हेतै, वएह चीज छै। आओर दोसर गप छै जे जतेक महागठबन्धनमे समस्या भेलै हँ, ओ एन डी ए मे ओतेक समस्या नहि छै। अगर किछु लोक विरोधो या बगावतके तऽ ओ सबके मना लेल गेलै, किछु एकाध छै तऽ ओ अपन मतलब जे छै से एन डी ए अपन ओहि हिसाबसँ तैयारी केने अइ। महागठबन्धनसँ तैयारी करैमे तऽ चुनावी तैयारी करने आओर रणनीतिमे तऽ बहुत आगू निकलि गेलै एन डी ए, तऽ निश्चित तौरपर एकर फायदा तऽ भेटबाक भेट सकैके उम्मीद अछि। ई कहू हमरा कि 20 वर्षक बादो नीतीश जीके 20 साल भऽ गेलै, जी जी 5 सालमे एंटी इनकम्बेंसी एहन भऽ जाइ छै, लेकिन 20 सालके बादो नीतीश जीके लऽ के कोनो एंटी इनकम्बेंसीके लहर जकाँ तऽ कतहु नहि दिखैए। नहि, एंटी इनकम्बेंसीके लहर एहन नहि छै कतहु, बल्कि हम तऽ कहै छी जे एतऽ नीतीशके लहर छै। जेना आन आन ठाम सुनैत रहलियै जे मोदीजीके लहर छनि, मोदीजीके लहर छनि, ठीक ओहिना जँ देखबै तऽ बिहारमे नीतीशके लहर छै, किएकि तऽ हुनकर जे काम छै से ओ उल्लेखनीय रहलै आ ओकर लोक मूल्याङ्कन कऽ रहल छै जे नीतीशजी ई केलनि, नीतीशजी ई केलनि। तऽ ओहि आधारपर जँ देखै छी आ हाल फिलहालमे जे बहुत रास घोषणा सब भेलैए, जाहिमे वृद्धावस्था पेंशन होइ, 10,000 रुपैआ दैके रोजगारके लेल बात होइ या फेर नौकरी देबाक बात होइ, तऽ एहि सब मुद्दापर जे छै से लोक नीतीशपरमे बेसी भरोसा कऽ रहल छै। तऽ ई तऽ एकटा पैघ बात भेलै अमिताभ जी कि 20 साल बादो कोनो नेताके लऽ के एक तरहसँ लहर छै, जेना सचिव जी कहला कि नीतीश जीके लहर छै, तऽ ई तऽ हमरा लागैए कि बड़ा मतलब ई राजनीतिक हिसाबसँ जँ देखी, एकटा नए राजनीतिक इतिहास भऽ रहल है। एकर मतलब डेवलपमेन्ट सेन्टरमे छै। जँ डेवलपमेन्ट सेन्ट्रिक पॉलिटिक्स हुए लागै तहन तऽ समाजक, देशक, मिथिलाक सब जगहके भला हेतै। सबसँ ज्यादा एहिमे 20 सालमे सर जे नीतीश जीके चेहरा छनि या हुनकर जे अपन कयल काज छनि से ओहूसँ ज्यादा एगो चीज छै जे सब आदमी ई कहै लए मजबूर होइए कि नीतीश कुमार ईमानदार छथि। एंटी इनकम्बेंसीके होइके मेन फैक्टर होइ छै करप्शन, मतलब ओ करप्शनके 20 सालमे हुनका पर एहन कोनो दाग नहि लगलनि हेँ जे लोकके डाइवर्ट होइके लेल होइ। दोसर गप छै विकासो भेलै हेँ। अगर विकास नहि होइतै, कतहु कमी रहि जइतै, तखन एहि चीजके सोचैके लोकके मजबूरी होइतै, लेकिन एहन नहि छै। आओर जाते जाते एहि इलेक्शनके नजदीक अबैत अबैत लोकके पिछला 20 सालमे जे चीज नहि भेटल रहै ओहो चीज भेटलै हेँ, जेनाकि बिजली फ्री 125 यूनिट, ओकर बाद वृद्धावस्था पेंशनमे वृद्धि भेलै, 1100 रुपैआ बढ़िकऽ भेलै हँ। तऽ ई बहुत लगभग हर घर जे गरीब परिवार छै ओकरा कनेक्ट केलकै हँ। तऽ एतऽ तक कोनो मेजर एहन कोनो चीज हेतै तखने बदलावके सम्भावना होइ छै, ओना तऽ नहि होइ छै। सही कहलहुँ अहाँ, नीतीश जी पर कोनो दाग नहि लागलै, नीतीश जी पर कोनो परिवारवादके आरोप नहि लागलै, नीतीश जी पर बाँकी किछो कोनो केओ नहि लगा सकैए। विकास 24 घंटा हरदम विकासके गप, बिहारक भलाइके गप ओ केला। चलू आइ गपमे एतबे, अहाँ सब समय देलहुँ, बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। धन्यवाद मिथिला।